आब अन्दर जा रहल छी हमसब धर्मपथ से अन्दर। आ अन्दर पूरा देखा रहल छी केहन डेकोरेशन भेलै। दुनू साइड जे छै से घास सब लगायल गेल हन, पूरा फूल सब के गाछ लगायल गेल हन। बहुत सारा जे छै से बैनर सब लगायल गेल हन, राम भगवान के बहुत किछ लगायल गेल हन। सबटा हम अहाँ के देखाबे छी। सबसे पहिले ते ई सूर्य स्तंभ देखा, देखियो ई सूर्य स्तंभ छै, पाछा में जे देख रहल छी अहाँ सूर्य स्तंभ। सूर्य के तरह रात के ते और बढ़िया लगे छै। ई सूर्य स्तंभ छिये, देखियो कतेक सुंदर लाग रहल छै देखे में। रात के ते और बढ़िया लगे छै जखन पूरा ई चमके लगे छै, जखन स्ट्रीट लाइट सब पूरा जरत रहे छै। देखियो ई पूरा सूर्य स्तंभ छै, सूर्य के तरह बनायल छै। ई 4 लाइन या, ओय में देखियो बीच में डिवाइडर छै, ई कते नया-नया गाछ सब लगेलखिन हन, घास सब लगले या, बहुत सारा काम भेले या एमे। पूरा धर्म पथ पर ए तरह के बैनर सब लगायल गेल हन। ई चूंकि ई कलाकारी कैल छै अथी के पत्थर के, ई एहिना पूरा रामायण कालीन दृश्य पूरा एता से लके पूरा धर्म पथ लगायल गेल हन। ओ टोटल हम अहाँ के देखायब ई ब्लॉग में। ई देखियो कते सुंदर दृश्य छै राम भगवान के। ई किछ द रहल छथिन परशुराम से तीर द रहल छथिन, ओ सीन छै देखायल गेल ये। ई देखियो एमे राजा दशरथ का पुत्रों व वधुओं के साथ अयोध्या में प्रवेश। दशरथ जी महाराज जखन अयोध्या में एलखिन ओहि समय के सीन छिये। स्ट्रीट लाइट सब देखियो कते सुंदर छै, तीर धनुष टाइप के बनायल, ओय पर चक्र सुदर्शन चक्र लागल, कते सुंदर नजारा लाग रहल। ई केकई माता के सीन छथिन आ राजा दशरथ छथिन जखन 14 साल के वनवास के लेल कहलखिन, ई शायद ओय समय के सीन छै। देखियो कते सुंदर छै। धर्मपथ के रास्ता सब में देखियो गाछ सब पर कते सुंदर लाइटिंग कैल गेल हन, बहुत सुंदर ढंग से रात के और सुंदर लगे या। इहो रामायणे कालीन के कोनो सीन छिये।